Hello guys, welcome to my new vlog. तऽ गाइज, अपने कहाँ सब गोटे केहन छी? आशा करै छी अहाँ सब गोटे ठीक हैब, मस्त हैब, सुन्दर हैब, स्वस्थ हैब। तऽ यार, आइ आयल छी हम जे के कॉलेज बिरौल, बुझि गेलियै? अहाँ सब गोटेके देखायब एतुका नजारा। अहाँ सब देख रहल छियै, हमरा साथ आयल यऽ सोनू, जेकि बेचारा गर्मीसँ पूरा पूरी बेहाल यऽ। आओर गर्मीसँ तऽ हमहूँ बेहाल छी, किएक तऽ अहाँ सब देख रहल छियै कतेक मतलब धूप एकदमसँ यऽ। आओर लेकिन अहाँ सब गोटेके पूरा नजारा एहि दए कऽ चललै। अहाँ सब देख रहल छियै, बेचारा गर्मीमे एतेक कारी छै आओर लेकिन कारी भऽ रहल यऽ। ई भेल मतलब जे के कॉलेजके खेल ग्राउंड, जाहिमे हमसब जे छै जे आबै छलहुँ तऽ कहियो कहियो क्रिकेट खेलै छलहुँ। कतऽ आ नहि, अहाँ सब देख रहल छी, नारियलके गाछ यऽ। आओर यार, एतऽ अयलाके बाद देखै छी तते धूप यऽ जे की कहू अहाँ सब गोटेके। धूप तऽ टकाटक यऽ, लेकिन अहाँ सब गोटेके देखायब जे के कॉलेजके पूराके पूरा नजारा। पूरा खाली यऽ, हमसब आयल छलहुँ दू चारि आदमी। अहाँ सब देख रहल छियै, जाहि लए हम ब्लॉग स्टार्ट केने छलहुँ, ओ जे छै जे भागि रहल यऽ। ओसब देख रहल छियै अहाँ सब गोटे, ओ छौड़ा जे छलै जे बैठल छल एक जगह। लेकिन हम आर सोचलहुँ जे जाकऽ अहाँ सब गोटेके देखायब ई आर करै की छै, लेकिन ई सब जे छै जे भागि गेल पहिले। हमरा लगैए यार बुझि गेल नहि रौ, बुझि गेलै ने? लेकिन खैर, कोनो बात नहि यार, अहाँ सब गोटेके देखेबे करब। अहाँ सब देख रहल छी एतुका हालात। यार, एते गर्मी यऽ जे की कहू, हमरा तऽ मतलब गर्मीमे चलि नहि होइए पूरा पूरी जे बात छै, किएक तऽ गर्मी जे छै किछु जादे छल। तऽ हमसब जे सोचलहुँ जे गर्मीके मतलब धूपमे जाइसँ बढ़िआँ जे छै जे एहि साइड दए कऽ चलू। हमसब जे छै साइड दए कऽ जा रहल छी आब, किएक तऽ भाइ गर्मी बहुत छै। आओर एतऽ जे छै जे क्लास चालू यऽ, एहिमे जे छै जे पूराके पूरा बच्चा सब भरल छल। यार, एतौ किछु भए रहल छै यार। आँय दो यार, की कहू, हमसब तऽ ओहिमे देखलहुँ हन जे मतलब क्लास जे चालू चालू ओहिमे किछु भऽ रहल छै। लेकिन कोनो बात नहि, आबि आबिके देखबैत रहब अहाँ सब गोटेके। बस वीडियोके लाइक, शेयर, कमेंट धक्का धक कयल करबै, आओर किछु नहि। आँय, एतऽ एकटा कल यऽ, लेकिन एहि कलमे पानि नहि यऽ। हमसब आयल छलहुँ जे एहि गेटसँ निकलब, लेकिन मेन गेट जे छै जे एकटा बन्द छल, तऽ हमसब जा रहल छी दोसर गेटसँ निकलैके लेल। धूपके तऽ भाइ जवाबे नहि छै। अहाँ सब देख रहल छियै कतेक धूप छै, एकदम कड़ाकड़। हँ यार, की भऽ रहल छलै ओतऽ ने? लेकिन यार, भागि गेल, ताहि दुआरे नहि देखा पेलहुँ, किएक तऽ बुझि गेल हमरा सबके जे आबि रहल यऽ ई सब। तऽ अहाँ सब गोटेके देखायब आइ सुपौल बाजारके नजारा, जेकि कतेक भीड़ छै। गर्मियो महीनामे एतेक गर्मी छै आइ, लेकिन तैयो भीड़ देखलहुँ हन। तऽ अहाँ सब गोटेके कनी देरके बाद देखायब जाके जे बाजारमे भीड़ कतेक छै। तऽ गाइज, आखिरकार जे छै जे जे के कॉलेजके गेट पर हम पहुँचे गेल छी आओर एतऽसँ जे छै जे हमसब बाहर निकलब। तऽ अहाँ सब जेनाकि देख रहल छियै, बाहर निकलि रहल छी हमसब। आओर एहि बगलमे जे छै एकटा गन्नाके जूस मिलत। आँय, हम अपने गरीब छियौ भाय, हमरा लग छौ कतऽसँ रुपया? देखी रे, नहि छौ एको गो रुपया यार। देखो, हमरा अपने रुपैए नहि यऽ यार, रुपैआ हमरा 10 गो रुपैआ कतऽसँ आनबै यार? आइ रे, हमरा लग अपने 10 गो रुपैआ नहि छै। अहाँ सब गोटे की कहू, तऽ 10 रुपैआ बेचारी मांगै छलै, लेकिन हमरा आरके अपने नहि रुपैआ छलै। मोन तऽ होइ छल जे ओकरे बाटीमे सँ 10 रुपैआ निकालि लियै, तऽ किया तऽ 20 टकिया सब भरल छलै भाय। आओर एतऽसँ पहुँचलाके बाद भाय हम आबि गेलहुँ अपन गाड़ी लग। एतऽ जे छै जे गाड़ी स्टार्ट करब आओर जायब सीधा हम अपन घर। तऽ अहाँ सब देख रहल छियै बाजारके नजारा। यार, एहि गर्मियोमे एतेक भीड़ लागि रहल यऽ बाजारमे, की कहू अहाँ सब गोटे। हमसब तऽ यार भीजल छी। देखै छियै, हमरा सबके लगैया बियर के बोतल रखल यऽ। हँ यार, हमरा आरके मोन होइत रहैया कहियो कहियो दारू छियै, जाके आनि लियै, लेकिन पियै नहि छी। लेकिन मोन होइत रहैया आनि कऽ बेचिए लेब। सब देखियौ कते भीड़ सब छै। ओतेक बेसी भीड़ लेकिन हमरा नहि लागि रहल सोनू ने। हँ। देखियौ बाजार गर्मी से सबटा हिन्दीए हिन्दी देखा रहल। एकटा चश्मा के घर सेहो यऽ। यार, बाजार में भीड़ नहि लागल छै, तैयो टेम्पू वाला सब की कहू बाहर करैत रहै छै। देखै छै कते भीड़ छै टेम्पू पर। आबि जाउ। रहल छै कृष्णा आइडियल पब्लिक स्कूलमे जे छै से छुट्टी भेल। आओर छुट्टी भेलाके बाद जे छै ओतऽ पूरा घेरने रहै छै गार्ड सब। बड़का स्कूल छै। कनि स्कूलके सीन देखा दी। हमरा बुझा रहल यऽ कि जे मतलब दरभंगा जिलामे नहि, पूरा बिहारमे सबसँ नम्बर प्राइवेट स्कूल हमरा बुझा रहल यऽ Shri Krishna ideal public school. नहि रहल देख रहल छै भाइ, गर्मीसँ बेहाल छलहुँ हमसब तऽ एकटा स्प्राइट किनलहुँ हन आओर बीच बीचमे गाड़ी रोकिके जे छै गाछी मचान पर हमसब स्प्राइट पी रहल छी। हाँ हाँ आओर स्प्राइट पीलाके बाद जे छै जे हमसब गाँव जायब। स्प्राइट पीलाके बाद जे छै जे हमसब जा रहल छी आब अपन गाँव। आओर गाड़ी जे छै ड्राइव कए रहल यऽ, किया तऽ गाड़ी चलबैत चलबैत हम थाकि गेल छलहुँ तऽ सोचलहुँ जे भाइ ड्राइवर चेंज कए लिअ। देख रहल छी कतेक मस्त नजारा यऽ, लेकिन धूप बहुत यऽ। हम अपन गाँव चलि एलहुँ आओर एतऽ बाबाके अहाँ सब गोटेके दर्शन करबायब। हनुमान जी छलो बौआ, मारतो गद्दा लए कऽ उड़ा देतौ सीधा। हम नहि बौआ, हम